सार हम नहीं रहबे घर में। सारा घर में रहब तो कुछ दिन में हमरो बियाह करे के मन करत आ बियाह करे के मन होइत तब कथी बाल बच्चा जन्म नहीं रे बा एना में तो हम फंस जायब। कते बढ़िया चोरी चपाटी करै छलियै, कोनो गाँव में रहै छलियै, नहि कथू के टेंशन, खाइ पी छलियै, मौज करै छलियै। एना में तो हम फंसी छी हो दादा। राम राम हे भगवान, निकलो दा हमरा घर में से। तू बैग तक लगा कतऽ चल देलही? कतऽ आब हम जाइ छियौ, जइया मन होई तैया। जइया मन तैया? ई कथी बजै छी रे? देखी मौसी, तू हमरा रह देले ओहि के लागे बहुत बहुत धन्यवाद। आब ऐसे बेसी दिन हम नहीं रह सकै छियौ। एहि हाथे आशीर्वाद दे, गोर लगै छियौ। रे रे हम जाइ सुन छियौ। ना रे, कैला तऽ जाइ छियौ? अरे बेटा, हमरा से कोनो गलती भेल हुआ? नहीं मौसी, हम तोरा से हमरा कोनो गलती नहीं भेल। तब केना ना भागक भागक करै छै कतऽ? मौसी हम रहितियौ, हमरा बहुत जरूरी काम पड़ि गेल, ओहि के लागे हमरा जाय पड़तै। रे सुन ना रे, अरे बेटा तऽ कहिया आबी? हम चलि अबू, चटे में चलि अबू। रे बेटा सुन ना, आ कथी कहै जाइ छी तऽ कहिया आबी? कहियो नहीं अबू आब। कहियो नहीं अबू? हाँ। अरे तोरा कोनो बात के दुख तऽ नहीं लगलो? ये कोनो बात के दुख नहीं भेलै हमरा, ऐसे आप जाय देना। छोड़ ना। ना केना करै छै से कहता। गे मौसी, तोरा से हमरा कथी के दुख लागत? जे सार से दुख लागल हबा तू छोड़, हट, हम जाइ रे छी। बेटा रे, तोरा कोई टोला पड़ोस में कोई कुछो कहल कुआ? गे हमरा नहीं कुछो कहल के, हमरा जाय दे, हमरा लेट होई हबा। तऽ कथी के दुख लगल रे भुला? कथी भेलै छोड़ा के? कुछो कहबो निकल के चलि गेलै। देखो जीजा, तोर दोस्त तोरा से बड़ खिसियाइल हो, तो तोर फर्ज बनी हो ओकरा मनाबहो जाके। कथी के फर्ज बने है? हमरा कोनो फर्ज नहीं बने है, हम नहीं जेबै ओकरा मनाबे ला। देखो जीजा, तू सब बचपन से साथे रहते आयल छा आ दोस्त नाराज भ गेलै आ तू जे नहीं जे मनाबऽ जेबह तऽ कथी उ सोचतै? जब बियाह दान भऽ गेलै तऽ दोस्त बदलि गेलै। यौ अर्जुन, हम कथी कहै छी, हम अपना जनते ओकरा बड़ समझेलियै, लेकिन ओ हमर समझल हमर बात मानबे नहीं करी। यौ एहन कोन बात है से उ नहीं मानी है? देख तू जे नहीं कहने हाँ हमरा चोरी छोड़ दे लागे। हाँ। उ कहे चोरी करे के लागे, आब ओकर बात हम नहीं मानै छी तऽ उ हमरा से नफरत करे। ए आब कहतो हम चोरी करू? दो इहे छोट मोट बात के लागी उ रुस फूल गेलैया। हाँ, कल ओ कल के आइ के आइए राति हमरा जाय पड़तै, हम कहलियै हम नहीं जायब। तऽ ई बात पहिने कैला हमरा निकलिया, तुरंत उ मान जाते। चलू उठू। मान जेतै? अहाँ सब तैयार हो। मान जेतै? मान जेतै, हम छी ने, हम मनेबै ओकरा, ओ अपने मान जेतै। चलू। हमरा तऽ बातो करऽ के मन नहीं करे। मौसी। हाँ बेटा कह ना। भुला भुला। ये अर्जुन कतौ ओनी जाइ छी नहीं भुला घर में। कतऽ है? छत पर। ये बौआ कैला ओना बजै छी? कोनो हमरा घरे छत है से उ छत पर चलि जेतै? अच्छा आ हम सोचली भुला दोस्त खिसियायल है तऽ होते चढ़ि गेल, सार बेसी खिसिया है ने। ये नहीं है बौआ घरे, घर ही नहीं तऽ कतऽ चढ़तै? तऽ कतऽ है? तू गेली कतऽ? रे बेटा देखी ना, हमरा तऽ कुछो कहबो नहीं केलको, बैग टैग टांग के चलि गेलक, हम कहियो नहीं अयबू तोरा लग बोलू आब। देख सकल चलि गेलै? दोस्त भागि गेल। नहीं भागतू, कतौ नहीं जेतै हमर दोस्त। कत कोने गेलै, कोने गेलै? ये अर्जुन बुआ गेलै देमरे रोड दिसन, बड पिनैक के गेलै, कतबो कुछो पुछले तऽ नहीं कहलकै। कते टाइम पहिले गेलू से घर से निकललू? रे बेटा ओना तऽ गेलो 5-6 मिनट अगाड़ी आ हम तऽ कहै छलियै तोरा सुन चले गेलो, ओहि दाग हम जाय देली तऽ हम मुझे जाय हम हमरे जने गेल है, मतलब उ काम काम छलै टाइम ने अब छु। रे नहीं सब कुछो कहलकै, नहीं भुला कुछो कहलकै, तऽ कुछो नहीं फुराय, कथी भेलै नहीं भेलै एकरा सबके। सर कहाँ ली अभी तक? कभी मन करे सर गांव से हम चलि जाए। बस कथी छोड़ू छोड़ू दोस्त कैला अहाँ होइ छियै? अरे छियै अहाँ कैला? कतऽ जाइ छियै? हम जाइ छी जे मन करते। हमरा जाइ ओना नहि होयत। ओना नहि। रोड पर से चलू अहाँ नीचा। गाड़ी घोड़ा कथी अहाँ गाड़ी समझै घोड़ा छियै? चली है, भारी लागि गेलै, रुकतन दोस्त। हमरा कतऽ कतऽ लऽ कऽ छियै? सर दिमाग खौ के नहीं हाउ बता छे गेल। यौ कथी भेल अहाँके? नहीं कथी भेल यऽ, हमरा जाय दिअ, हम जाय जाइ छी तैया। छोड़ि दियौ दोस्त, जाय दियौ। दोस्त केना छोड़ि दिअ? अहाँ हमर बात शान्ति मन से सुनू। हम अहाँके कथी अहाँके हम भगबै छी? आँय अहाँके हम बढ़िआँ बात कहलियै ने। हम बढ़िया बात हम नहीं सुनी छी, आइ से हम कहि देले ओतहि दोस्ती खत्म तऽ खत्म। हे दोस्ती केना के भऽ गेल खत्म? एक रत्ती एगो दूगो बात ला दोस्ती अहाँ खत्म कऽ लेबै। सबसे पहिने तू ई छोड़ा दिमाग नहीं खराब कर। रे साफ चोरबा नहीं तन नहीं कैला पेन पिना भऽ गेल छै। चोरबा की कर दे चोरबा हैं कहले तो की चोरबा हैं? कहीं के खुनते हम यौ दोस्त के फाइट में यौ बत्तीसो के बत्तीसो दांत हम यौ यहाँ हमर बात सुनू। हाँ कहू। केना अखनी अहाँके दिमाग तिरपिट होय लागल? कथी कर लागल? मात्र चोरबा कला ने चोरी करै छी तऽ चोरबा नहि कहत? कथी कहत अहाँ? हाँ हम छी चोरबा। अहाँ सब भला आदमी खानदान के छी ने तो चुपचाप चलि जाउ, हमरा जाय दू। हटो। यौ अपने मने चलि जेबै। हाँ तऽ केकरा मने? अहाँ लड़ाइयो झगड़ा करै छी तऽ हमरा कते नीक लगै हम बाते छोड़ि दियौ। लेकिन हमरा नहीं नीक लगी हबै आब, बुझलियै कि नहीं? अहाँके नीक लागऽ प्रति दोस्त। हमरा केना नीक लगतै? हमरा बहुत बात वाला सबके बात नहीं बढ़िया लगी है, समझलियै? दोस्त यो दोस्त हम अहाँके जे जे मन है ने अहाँ हमरा सब कुछ कहू, हमरा सब चीज नीके लागतै, खाली हाथ घर चल। अहाँ सब एम्हर सुनू, पहिने एकरा की छोड़ऽ लागे ओना हम खून कऽ देबै तहन हटू, हम जाइ छी। सार नहीं तोरा चोरिए करे के हौ। चल हमर जीजा नहीं जेतो, हम जेबू चोरी करे। अरे सर जे चोरी के चाह जनबे नहीं करे से जाए चोरी करा, आ जे चोरी कर जानी हबा से पिछाड़ी में घूमी हबा मौगी बनी हबा। हट कत्ता है कैला ओना कते अहाँ बेइज्जती करा देबै तऽ आबू इधर। हम आइ जे लोक एना करबै दोस्त भऽ कऽ हमरा जे कथी कहतै गाँव समाज? कहू तऽ अहूँ सबके नहि विचार करै छियै। ए अहाँ के बड़ चिंता बा, हमरा एको रत्ती चिंता नहीं है, हमरा जाय। तोरी के बाँस कऽ देब हम तखन से सुगा लेखा पढ़ाबै छी हम सब। चलू हम आप कितने लड़ाओ कोई भी। देखू दोस्त एना धकलू नहीं हमरा, ओना हम मारि कऽ लेब। अच्छा नहीं धक। एना एना के चल, एना के देखी, एना के देख। ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, दिमाग नहीं खराब करो, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे। घर के मुंह कान बना देब हमर। सॉरी दोस्त, सॉरी। कैला ओते गुस्सा में छी? हटू हम जाइ छी। है यो यो कथी छी रे बा, कथी छी? चल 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 कथी भाई चल है है साहब है कथी है चल है है कथी? अहाँ हमरा 10 कथी है? कहली ने 10 मिनट हम कथी नहीं बुझाय। दोस्त कहि दै छी हमरा छोड़ि दू, ओना खुनते हम खून कऽ देब। हम कहि दै छी अहाँ एक जगह गाड़ी नहि बढ़ाउ। हाँ हम बढ़बै, भागू। कहली के सब छी? दोस्त पुलिस, दोस्त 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 भागू नहीं, दोस्त पुलिस भागू नहीं। अरे हमरा देखते मात्र सब भागि गेलै। दोस्त दोस्त कहै छै। ए एकर मतलब ई सब तऽ ऊँच छी। भागू ना, ए सार भाग ना रे, भागो दोस्त। नहीं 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 फेर ई सब भागि गेलै। एकर मतलब ई सब गाँव पर आयल छै। रुक दीदी, दीदी आई। हाँ हाँ भाई सुन ना, ओ दो चोरबा के आ अर्जुनमा के हमरा बुझल ओहने हम देखलिए। गाम पर तऽ नहीं एल हो? नहीं रे, नहीं रे भाई, काम को नहीं एलो। अर्जुनमा खाती कते चढ़ौना बरौना हम मदी केली। ओहि मंदिर जाइ छी तब कबूल दै छी, ओहि मंदिर जाइ छी तब कबूल दै छी, खसियो कबूल दै। कथी कहै छै गई दीदी? लेकिन जहाँ तक हमर मन कहै छौ उहे सब रे सेम ओहने रहे तीनू तऽ। रे कम से कम अर्जुन में सन के छले तब पकड़ के ना एते, कम से कम हम देख लेती तऽ हमर हिया जुड़ा जैती। पकड़ैये तऽ नहीं देलकै, भागि गेलै। तब तऽ हम कहलियै जे बुझाइ भऽ सके घरे आयल हेतै। नहीं आयल छै? एलौ घरे रे। तब दोसर आदमी तऽ नहीं रहे। अरे बा हमर अर्जुन के कतौ से खोजि दे, दिन राति हम नहीं खाइ छी, भुखले रहै छी। अच्छा तू चिंता नहीं कर, ओ कतौ हेतै तऽ ओकरा खोजि के हम आनब, बुझली कि नहीं? लेकिन एकरो सबके हम नहीं छोड़बै। हमर से केना एते बड़का मिस्टेक भऽ गेलै। अरे बा। आ ठीक छै दीदी, हम बाद में तोहर से बात करबो, अखन हमरा जा दे। हाँ तऽ एना कैले धर भरे में चल अबै छै, कम से कम फोन कर देते। नहीं हमरा काम अचानके पड़ले। कम से कम फोन कर देबै तऽ सतर्क तऽ रहबै। अखनी संजोग से हमर भगिनी नहीं छलै घरे, आ कहूँ देख लेतियै तऽ ई हमरा बुझाइ एगो गेट लगबऽ पड़तै अगाड़ी में, तब ढकढका के तब बुझबै कोई एलैया कहि के। अर्जुन माँ कतऽ गेलै? ई की कहै छै? कहै छै तीनू के देखलियै। ई तीनू कैला दौड़ै छलै? कहीं फेरो कतौ जाइ तऽ नहि छै ई सब। गे माय गे, नजर मनी पड़ि जाय। ओने माँ तऽ गेलैया।